जे छै से एकदम नहि कहै छै हमरा नीक लगै तऽ बात ए ए सुन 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 की मतलब एते समझा रहल छी बात नहि बुझै छियै कथी हम बात बुझम हर 8 दिन पर जे कहै छियै हम नैहर जायब हैं से बुढ़वा यार कोनो ऐसे रखने छियै नैहर मे अहाँ सएह छै कि सएह के झड़ छै आँय? एहन बात सएह भऽ कऽ एहन बात बोलतै की भेलै? कनिया अहाँ तऽ बुझै छियै जे हमरा नहि नीक लगैया जब तक हम नहि जायब हमर माय बूढ़ सूढ़ भऽ गेल हन आ मायके मुँह नहि देखै छी तऽ एक तऽ हमरा नीक नहि लगैया जवानी से हम केना केना कऽ ओहो 8 दिन 7 दिन बितबै छियै से केना केना कऽ माय तऽ अगले बुध के ने आयल छन की ने नहि एहि बेर जइहा ना तऽ घुमि कऽ नहि अइहा बुझला ना ई की बाजि रहल छियै नहि घुमि कऽ नहि अइहा ई आठे आठे दिन पर माय के मुँह नहि किया कहलहुँ केना नहि घुमि कऽ अयबै हमर घर दुआर छै हमरा एतऽ सएह छै बेटा पुतोह छै तऽ हम नहि हम नहि ने गै, रहब। तोरा सएह छौ हमरा से बात नहि करू हमरा जा दिअ सुनत ना सुनत ना बेटा के कम से कम आबऽ देथुन ना कनिया हमरा लेट भऽ जेतै हमरो ओहि चौक नहीं पर सब समझ में अबैया कि आठे दिन जा दियौ रिक्शा भेटतै रे टेम्पू एकर भेटतै। माय जे छै चचरी पर छै प्राण छूटि जेतै हँ की भेलै? कथी के चचरी घोंघा पर छै भरल माय छै? प्राण छूटि जेतै रे कथी के बौआ घोंघा भरल रे छै? की तोरा नानी के चचरी पर प्राण छौ माय जा रहल छौ नानी मरि गेलै हँ मरि गेलै हाय हाय बाजार खसो नहीं कतऽ हमर मरलै, माय मरि गेलै तामस में बाबू मरि गेलै बाबू जखन एक रति गंगा जल देतै तऽ देतै मुँह मे माय तू आठे जो दिन पर जे आबै झरकले छथिन सनक बात बोलैत रहै छै आठ आठे दिन पर जो ना जे जाइ हुनकर छथिन ना से बाबू तमसा गेलखिन सुनू ना कहलियै मायके समझा बुझा के रखलियै ना हमरा आब नहीं रह जाइके मन देखी देखी बाप रे बीमारी पटि रहले वायरस के तरह बीमारी पटि रहले बुढ़िया बौआ, देखी पूरी पकड़ देखै छी ही थोड़े सने से रख गई देलियो तू हन। नहीं जो झोरा ला रे रे पूरी पकड़लियो नानी ले रे तू कथी कर जाइ छी गे कथी है नानी गाम में रुपया पैसा खजाना धल बौआ, है तू एतबी गो रहे तहिया से तऽ देखै छी सबटा जे- ई बुढ़वा के चाइल है कन सुनू ना बस आ ई जाइ सप्ते छियो सप्ते भेजै है कना परिकल है कन बस देखी आ इहो जाइ कहै छियो कन दू जाब दिन हम। हम रहबो ये। आ बस हम चलि नहीं जेबो। जो सुनू ना ओही में से पाँच गो पूरी निकाल के हमरो 2 दिन ला लऽ देखी चलू बाप रे कनी अहाँ की गई, बाजै छी? झोरा आउ बुढ़वा तो एकरा घर में हमरो जो में घर जो नहीं जाता जो नहीं जेते तोरा नहीं सबके नाटक ड्रामा केने ई छै की बाजि रहल नहि नाटक किछु तू बजै खड़ा छियौ केने छह हम केने छियै आँय, ओकरा चस्के रहै छै तब ने बेर बेर जाइ है अब इहो देखम कि इहो परेशान करे ना इहो कहै तोहर छै बेटा तो मन साथे आठे दिन पर हम नहीं जाओ 6 6 महीना पर 6 6 महीना अहाँ तऽ हमर सोहदर पुतोह छियै हाँ ना तऽ अहाँके तऽ बेटी नहि मानै छै अहाँ तऽ हम बेटी नहि मानै छी अहाँके अहाँ तऽ हमर दर्द समझू हमरा बस दुइए दिन ला जाय दिअ हम आब बस तेसर दिन आबै छै कोनो दाय हँ नहि कियाकि तेसर दिन एकर माय मरिए जेतै तऽ ई नौवे हँ, दिन पर जेथिन तकरा ना। बात गे, तकरा बात की बात? जेतै सबसे नहि बढ़िया के दुनू चलि जो आ हम बाप बेटा घर में अपने से खाना बनबे आ खेबै एकर दुनू समझाइ चलि जो छौ बुआ। साथे चलि जो एकरो लेने जाइ ने साथे देखियौ देखियौ घुमि कऽ नहि अइहे फेर जे जेमे तऽ बुझली ना एहि बेर जे चलि गेलै तऽ घुमि कऽ हमरा घरमे नहि अइहे ठीक छै अगर नहि जाय देली हमरा नैहरा तऽ किछु नहि हम माल जाल के घर के काम काज किछो नहि देखबो रहबै देखी सुनू ना मैं नहीं गेली तो वह पूरी लेके हम सब चलू ना चुप जो घर जा मार मारबो मुँहे फुला देबो पूरी लके जाइ है नैहरा बाप रे बाप अहिना जे हमहूँ बौआ शुरूमे मुँह फुलेने रहितियै ना हँ अहिना थोपड़ा अरे जेहने सास है तेहने पुतहु है रे दुनू तेहने काना पुतहु है फूसी कऽ लेने छौ की दुनू काना फूसी अबे बुढ़िया के नहीं जाय देलहा की करता नहीं करता घर में जे जनिहा अपन झेलिहा हमरा कथी हम तऽ काम काज पर निकल जाइ छी जाइ छियै मंदिर पर बौआ के सुना सुना हिनके भऽ जाइ छियनि खोजै छलियै तऽ बुझै छियै कि शामके चलि जाइ है चौक चौराहा घुमै लए अच्छा आ कुछ जरूरियो रहै है तऽ निकलै छियै शामके हाँ। तऽ टोकि देनाइ रास्तामे अहाँके जरूरी रहै एगो चीज सुनो तऽ बहुत धीमी गतिसँ कहै छथिन लेकिन जखन पैसाके जरूरी रहल तखन कए बेर जाथिन हमरा घरे आँय तखन हम बड़ नीक रहियै आ अखन जे हम टोकि देलियै हिनका जाय कला मे तऽ हम बहुत खराब भऽ गेलियै ने रास्ता पेरा से पहिले ककरो कहू। भी यानी आँय? कोन काम से जाए है नहीं जाए है लोग पहले सोच ले टोकिए कि नहीं टोकिए तऽ सुनत ने एगो चीज रास्ता पेरा जाइ छै तऽ हमरा हमर पैसा लऽ कऽ दऽ देथुन पैसा पैसा पचा लेली? तऽ ऐसे नहि तऽ पचा लेती से निकल कहथुन जे हम नहि देब हम भगवान पर चढ़ा देब नहीं देब किया नहीं देब हँ आँय? तऽ कहथुन जे नहि देब नहि तऽ देब। टोकि देलियनि तऽ लाज लागि गेलनि तऽ हमरा लऽ कऽ दऽ दो हम कैला देब हिनका टोकैला से पहिले कहू आब ई तऽ कोनो दऽ बात नहि देथिन भेलै। तहन तऽ नहि ने ई बात नहि भेलै कोनो, आँय? आँय? किया कहै छथिन रास्ता पर रास्ता पर टोकै उचित हिनका है? जरूरी रहन तऽ हम देलियन लऽ कऽ लेकिन हमरा कते हमर हमरा जरूरी पैसा- बुझै छथिन सुनू, से पहिले बाजू। कहू तऽ आँय? पैसा- केना ने बाजबै उल्टे हमरा कहै छथिन बजै छी अहाँ पैसा आँय? हेतै अहाँ घर पहुंचा देब घर बुझलियै कहिया पहुंचा सम्मान के देथिन? साथ इज्जत के हम- साथ घर बुझलियै कहिया पहुंचा देथिन हम मरि जेबै तब नहीं, आँय? एक सप्ताह, हमरा ज्यादा घरमे नहीं, एक सप्ताह। सबके जरूरी छै 2 सालसँ आ 10 दिन में देबन 20 दिन में देबन महीना दिन में हिनकर ने महीना दिन अथी होइ छै ने 10 दिन अथी हमरा तऽ कुछ नहि फुराइया बुझलखिन आ घरमे से हमरा बेइज्जती करैया पैसा लए कपार फट जाए तऽ भऽ जेतै कपार हम फोड़ दे, की फोड़ कपार दे। फोड़ देबनि हिनका हैं? कपार तऽ फूटत हमर हमरा बाप घर रे। मे कपार कहै फूटत छी एक तैयार सप्ताहमे से दऽ बताउ। दऽ दऽ धेने एक छी, सप्ताह दऽ दिअ, दऽ कते दिअ। दिन एक सप्ताह एक सप्ताह। हमरा शाम में पैसा दऽ शाम में पैसा दिअ, देखिन, शाम में पैसा शाम दिअ। में हम जाइ छियनि घरे हमरा पैसा दऽ लबा लबा पैसा करै तब छी की? हम हैं? पैसा दे, एक सप्ताह में उल्टे देब। चोरी उल्टे सीधा जारी ई जबरदस्ती वाला बात भऽ जे गेलै। कथी जबरदस्ती वाला फ्री में शाम पाइ- पैसा बियाह चाही जोड़ के हमरा, पैसा नहि लेता, तऽ मुखिया टोकै छनि सरपंच के रास्ता लऽ पर, कऽ पंचायत जहाँ बैठा तहाँ दै छनि टोकि दै दरवाजा पर, छथिन। टोकि दै छियै लाज लगै छनि दऽ दनी हो घंटी काका हो कहाँ जाइ छ पाछा से टोकऽ के आदत छौ हम तऽ आगुए से टोकला तू अपने आगू से धरफड़ायल जाइ टोकला। छलह आह एक बात बताब हमर माय तोरा ओतऽ गेल छलह तोरा अगना हाँ तऽ तोहर जे पुतोह ह आँय हाँ हाँ कह ना ओहो जाय ला मारि करे ह आ तोहर कनियो जाय ला मारि करे ह नैहरा तऽ किया ने ककरो जाय दै छ मतलब दुनू के शासन कऽ के रखै छ आ देखा एगो हम छियै हमर कनिया रोज जाय है आ रोज चलि आबै है अगर सागो बनाबे है तऽ दो आबे है आ ओन्नी से सब्जी लऽ के चलि आबे है ले। एके गाँव के बाद बिहार आयल है तोरा अंगना में लोग नंगटे नचतौ तऽ एकर मतलब कि हमरो घर में नंगटे मुँह सम्हारि के बजा हमरा अंगना में नंगटा के नचते हो आ किया नचते है तऽ तू अपन परतर हमरा से किया केला रे आँय? उदाहरण दै छै कि हमरो कनिया रोज हमर जाय है, माय रोज गेल आबे है। छलै एना देखलकै ओना देखलकै तऽ जे देखलकै हमर सएह ने कहै कहै छियै छियौ केकरो घर के मैटर में ए, ककरो घर के एना नहि कूदल कर घर में देखा ठीक छै तू लगे लगे में बियाह केला ना हाँ। एक तऽ बियाह होइ नहि छलो हा हैं? ए। भगवान तऽ तेहन कारी बनेने छौ जेना हरिया के पेन रहा स्मार्ट छै, हैं? स्मार्ट, स्मार्ट काला छी, स्मार्ट। हैं? तऽ करिक भी घर वाली भेटल छौ बगले में हाँ जा तऽ चश्मा के अंदर न तोरा आँखि खराब भऽ गेल बुझल और उ आँखि हमरा गोर खराब हमर भऽ गेल। कनिया है बुझल गोर हमर कनिया छनि आँखि खराब काल हत के इलाज चारि कराबऽ छुछुनर छनि आ गोर कनिया कहि छनि देले तऽ भकभका गेल तऽ ज्यादा भकभका से गेल। के नहीं जाय छल क्या जानबे क्या जानबे देख जाय देबह तऽ तोरे लिए अच्छा होता ओना हमरा घर अच्छा खराब हम खूब बुझै छियै बुझै छियै। तोरा से ज्ञान लै के नहि जरूरी नहीं ल ज्ञान दै छियै नहीं ल कहीं के नहीं तऽ तोरा से बड़ा समझाइए प्रेम बेकार से है। बजेलै था आ पुतोह के किया नहीं जाय दै छा तऽ नहीं कहते जा तोरा कहिए के हम बेकार के लिए एहि के बाद ई सब बात हमरा नहि कहिया तोरा बुझली कहबे ना? नहि करबह। हाँ नहि तऽ टांग हाथ तोड़ि देबौ तोरा ए, हम अपना बेटा के टांग हाथ तोड़िए बुझल रे बेटा के टांग हमरा हाथ लग नहीं चलता उ सब टांग हाथ तोड़ दे करै छी जे अखन दुनू बापूत नहि छै अंगनामे पुतहुए के जे समझा बुझा कऽ दुनू जे छै से एक मेत करै छी तभी हमरा नहि राजी नहि हैत कनिया एने सुनू ने के कहलहुँ की जे अखन तऽ दुनू बापूत नहि छै आ दुनू साउस पुतोह छियै दोसर ने तेसर छै तऽ ताहि दुआरे हम जे बात कहै छी से अहाँ बात मानू ने अगर दुनू गोटाके जे दिल मिलल रहतै एक पेट रहतै तऽ अहूँके काम भऽ जायत आओर हमरो काम भऽ जेतै हमरा की कहथुन तऽ हमरा कहैके मतलब ई भेल जे देखियौ हमरा मायके कते तबियत अथी छै तऽ ताहि दुआरे कहलियै हम नैहरा चलि जाइ छी आ जब 2-3 दिनमे हम नैहरासँ आबि जायब तब अहूँ जे छै हम फेर भानस उनस कऽ लेबै सभटा हम खेती बाड़ी देखे लेबै फेर अहूँ चुपचाप नैहरा निकलि नहि माय एहन करत दिन तऽ 8 दिन पर जाइ छथि हमरा 7-8 महीना भेलै नैहरा गेला ये कान हम पहिने चलि जाइ छी हँ आ तकरा बाद हम जे अबनि तऽ हिनका हम 6 महीना लए दूर जाय जाउ ननिया साउस के बड़ तबियत खराब यऽ हमरा एहि बेर जाय दिअ दुइयो तीनो दिन ले हमरा पहिने जाय देत कनिया बात मानू ने अहाँ बात ने किया बहिन तऽ हमर बाते नहि मानैत रहै छथि कनि अहाँके हमरा पहिने जाय देत आ तकरा बाद देखै छी बाबू केना तेना ने हिनका अहाँ नैहरा दुइये दिन पर जाय दै कनिया छै तेना ने अहाँ जिद करै छी ओहि दिना देखबे केलियै जे ठकुआ पुड़िया के सनेस बनेलियै तऽ नहि जाय देलकै तऽ एना करै छियै एते चूड़े लऽ लै छियै आ जल्दी चलि जाइ छियै कनिया आ हम एहि बेर तऽ अहाँके हम हिन चुपचाप तऽ चोरा चूरो कऽ आनऽ जैथिन। सनेस बना देब आ चलि सुनत ने हिन चूड़ा आना जैथिन दुकान से नहीं, नहीं, आ हम की छै, सोचलियै करोली में छै। कि 10 रुपया वाला दू गो बिस्कुट के डिब्बा ले लेतियै भतीजा भतीजी ला आ चलि जैतियै हम जो नहि सैतियै तऽ बाबू के कहितियै ये कनिया अहाँ बात मानू सुनत रह, सुनत रह। तौला मे के एते माने चूड़ा रखने छियै कि हमरे जा दिअ कनिया ये के बुढ़िया चलि जेतै तऽ असगर हमरा सब काज पड़ि जायत मनसा कतऽ चलि गेलै की जाने गेलियै कनिया सुनत ने कहबै की ससुर पूछत ने तऽ कहबै ओनी दूरा बथाना तरफ गेलै आ बौआ अयतै ने पूछतै तऽ दुनू बापूत के सएह एना मे तऽ हल्ला भऽ जायत हे देखियौ देखियौ चूड़ा छै तऽ ताहि दुआरे हमरा चुपचाप निकले सुनत ने अच्छा जइहा तऽ ठीक छै हिनही चल जइहा तऽ हँ हँ ई भेल ने ई भेल अखन अखन बाबू के आ बेटा के हिनका आबऽ के समय छै हँ, से कनि तऽ- देर बाद हम कहबनि तऽ निकलि जइहा लेकिन कनिया अहाँ बात में लगे हे? हमरा केना हो आ जल्दी अगर अयतै तऽ खिया पिया के लेकिन जल्दी मैं भगा जल्दी चलि अइहा तऽ हमरो मन होइया हम नैहरा जायके देब। हँ ये हम अयबे करबै हम थोड़े रहबै बस 2 से 3 दिन में हम चलि आयब ठीक छै अखन रुक जा हँ, ठीक ठीक जाइ छियै देखै छियै घास बहिनी सब खेत पर यौ यौ सुनू सुनू की भेल चाची ई कतऽ जाइ छी मनुआयल की भेल घर जाइ छी कतऽ जायब टेंशन से हमर दिमाग खराब है कनि। कथी के टेंशन भऽ गेल अभिये टेंशन भऽ गेल यौ अरे हमर माय के देखे नहीं छियै बूढ़ भऽ गेलै तैयो नाक लागल जाइ है कथी भेल आठे हुनका? दिन पर नहिरा जाइ है आ घड़ी घड़ी जाय है घड़ी घड़ी आबे घड़ी घड़ी जाय घड़ी घड़ी आबे। सुनू ने, तऽ नहिरा जाइ छथिन तऽ हमहूँ सब नहिरा जाइ छियै, तऽ ई कोन बात भेलै से? जाइ कहू छियै पहिले। ने लोक 2 महीना 4 महीना 6 महीना पर जाइ है। आ से बुझियौ हमर मायके देखले हमर बहुओ कहै कि हमहूँ जायब नहिरा, ओहो जिद केने जे हमहूँ जायब नहिरा। आ बतैयौ तऽ ई सब बात ठीक है कन? सुनू एगो चीज, देखियौ नहिरा लोक एके बेर जाइ है, बुझलियै? आ ई छै जे हुनकर मने भाय नहि छनि, अहाँके मामा नहि ने छथिन, तऽ ताहि दुआरे से हमहूँ सब जाइ छियै। हमरा तऽ भाइयो छै, आ 8 दिन पर जाइ छियै आ 2 दिन रहै छियै, चलि अबै छियै, तऽ मन दोसर रंगके भऽ जाइ छै। तऽ नहिरा नहिरा होइ अहाँके छै, बात से बुझै दोसर है, छियै? अहाँके बेटा पुतहु नहीं है, यानी बेटा है पुतहु नहीं है, आँय तऽ अहाँके दिक्कत नहीं भऽ जाइ छै, अपने अकेले छियै, जाइ छै चलि आबै छै, लेकिन घरमे तऽ बेटी पुतहु है, आँय? तऽ अहाँ घरमे करबै- सुन ने, घरमे बेटी पुतोह छै तऽ आओर नीक बात छै कि नहि, जे कनिया खाना बना कऽ देतै आ ओ दिन लए चलि जेथिन आ चलि से अयथिन ना फेर। ओहो जिद करै है, के यौ जायब तऽ कनिया? हमहूँ जायब। तऽ बतैयौ घरमे के रहतै? हम बाप आ बेटा दुनू हम हाथ चूल्हा तऽ सुन ने, जरेबै। दुनू कैला जेतै? एक बेर दू नहि। बेर के जाय दियौ ने, ना एक बेर ओ जेथिन, एक तऽ बेर उहे ओ चलते जेतै। मना के बाबुओ मारलक मायके, गारि बात देलखिन। हमहूँ कहलियै मौगिया की हाथ देखियौ। उते उठेले, कहलियै थप्पड़ ऊपर देखलियनि जे जो घरमे तऽ नहि जाइ के हो। अइला मारपीट केलक, नहिरा देलक, कहूँ मारपीट लोक केलक? अहाँ सब उहे ने कहै छी, मतलब घिने नहि है पूरा गाँव के पूरा टोला मोहल्ला के। सुनो, माइयो के समझा दियौन, कहियौन जे माय तू के नहि, पहिले अहाँके भेटत ना तऽ समझा देबै हम बुढ़िया के। हमरा भेट आ नहि होत तऽ हेथिन। हमरा अगना जाके हमरा कनिया के समझा हमरा देबै। भेट हेथिन, हम तऽ समझेबे बुझेबे हँ। करबै। चाचा राम राम। राम राम। की ई की भऽ रहल है अहाँके घरमे नौटंकी? अपना परिवार के लिए छोड़ि के नहिरा? हाँ। हाँ। और बढ़िया बात। बढ़िया बात भेलै? हाँ। आँय, अहींके देखे देखांस पर जे हमर परिवार जे तक जिद केलक हमरा पहुँचा के लिए, कोनो गलत कदम उठा लेतै तब की करतै? हम पहुँचा के एखन आबिते छी, अहाँ मिल गेलहुँ, बढ़िया बात छै। हे घंटा होइतै। अरे की? हमरा कारण नहि, नहि एहिठाम जे ककरो तरकारी जरि जाइ छै तऽ घंटी के कारण भऽ गेलै। तऽ घंटिए कारण एते भेलै हन बाबा, ई बीमारी घंटी फैललै हन। कारण भेलैया। आँय, सबके सब बीमारी फैलने जाइ छै सब। आँय, 8 हे। दिन पर जेबै, 8 हाँ दिन तऽ पर जेतै नहिरा नहि, जेबै। जेतै नहि। आठे 6 दिन महीना पर साल भरि पर जाइ है, 8 दिन पर जाइ है, 6 आठ दिन पर। महीना साल भर पर। सब। नहीं, तोरा सबके जे छै ई कुकुर मुत्ता वाला चालि नहि जेतौ, हैं? जतऽ देखलहुँ एना टांग उठा कऽ मुति देलहुँ। मतलब हमही हैं? टांग उठा कऽ मरि देलियै? आँय? हल्के जे करै आठे छियै दिन सब पर काम जेतै। अहाँ सब, आ मतलब हमरा कहै नहि छियै? नहि, हमरा परिवारमे किछु होइ छै एहिसँ गौआके किया जे करै फटै, किया फटै छै? किया नहि फटतै? आँय? किया नहि फटतै? 8 देखे दिन पर देखांस जे- होइ है ने? देखा देखांस होइ छै। ककरो सुनलियै हन गाँवमे? हाँ तऽ अपना सैत के राख ल, ए अपना कन्या के सैत के राख ल। कनिको शर्म हुए तऽ सुधारि लिअ परिवार के, सबके खराब भेल जाइ है। सुधारि लिअ बुझलियै? परिवार के। एना नहि चलऽ के करियौ। ढंग नहि तऽ हमरा नहि अङ्गना चलबै, के। आँय? हे, चलऽ हे, के ढंग तऽ अहाँके तोहर नहि है। मौगी जे छै ना, हाँ। तोरा बस में नहीं छौ। अहाँके नहीं बसमे छौ है? तोरा। हाँ, हमरा आँय? बस में छै ना। अहाँके बसमे हाँ, है? जा दै छियै तेँ हम, 8 दिन जा पर दै छियै हम। 8 दिन पर। हे, जा दै छियै हम। एहि खेप अहाँ नहि जाय देलियै हन, बुझलियै? एहि खेप नहि तऽ नहि 8 जाय दिन पर जाय है। आ हम देखै छी रास्तामे 8 दिन कहाँ जाइ छी चाची? हमरा जाइ छी। घर के खिस्सा जे छै पूरा खिस्सा गाम में जे है से। फैलल। अखनियो जे है से सुधारि दियौ, हाँ बुझलियै? हाँ, सुधरले छै। सुधरल जो तू, छै। जो ना अपन बुझबै काज ने अहाँ। अपन काज देख ना। काज ओ मंगल भैया, सुना सुना। की भेलो कालू? ए की भेलै, एक तऽ तोहर बाप मिलल एह फायरे रहे है तोहर बाप, हरदम जेना बीपी हाइए रहे है। की भेलै? ब्लड प्रेशर के शिकायत है ने? ब्लड प्रेशर के शिकायत अपना घर में रखा, और आ तते गाली बात देलका है ना कि मत पूछ। कथी ला गाड़ी बात देलको? कुछ केने होबही तब ना। ओ एक तो हमरा तबियतो खराब है, आ देख आबे छला तऽ हमर माय तोरा अगना गेल रहे तऽ तोहर कनिया मिलल रहे, तऽ कहे देखियौ जे हमहूँ जाय लए चाहै छी नहिरा तऽ नहि जाय दे है, हमर साउसो जाय लए चाहे तऽ नहि जाय दे है। इएह बात हम कका के कहलियै, हौ कका एना एना बात किया नहि जाय दे छ? आ तोरा तऽ मालूम है कि हमर कनिया रोजे रोज जाय है, बगलेमे ने बियाह भेलै हौ। इएह बात कहलियै, बस फायर भऽ गेला। तऽ ठीके कहलको, फायरे भेल। हमरा तऽ बुझाय तोरा मारबो करती को। ए ओ छोड़ि देलको से गलती केलको। दुनू बाप बेटा आँय? तेहने छ। तेहने नहि तऽ कथी? तू तू अपना बहू के उदाम छोड़ने छी तऽ हमरो बहू के उदाम छोड़ि दियै। एहिमे उदाम छोड़े वाला कोन बात? घड़ी घड़ी जाइ है, घड़ी घड़ी आबे है, कथी है? बियाह केलकै हन ससुरा में रहला कि नहिरा में रहला? तऽ लग में है तब ना जाए हो। आँय? लग में तऽ तू कैलही लग में ना, लेकिन हाँ। हम सब नहीं जाय देबै, तऽ कहियो नहीं जाय देबै। कहियो नहीं जाए। ना देखा, कोनो माय बियाह बाप से शादी मिलना कोनो होतै, बड़ अथी कोनो खराब बियाह बात है। शादी होतै, फंक्शन होतै तब जेबै आ लऽ कऽ चलि एबै, लेकिन जाय नहीं ओना देबै। नहीं जाके मन होतै तऽ नहीं जाए देबै। नहीं जाय देबै। किया जाय देबै? जा तऽ समझनाइए तोरा तऽ सोच से कहाँ। हम नहीं चलै छी, हमर सबके हमर बाप बेटा के सोच कुछ अलगे चल रहल है। तें अलगे छ गाँव हाँ, में सबसे अलग लोको छी। नाम ले है कि अलगे है। तऽ काम एहन करे कि हर लोग के दिमाग में रहे के चाहिए, हर लोग के जुबान पर रहे के चाहिए, तेहन काम करे के चाहिए। ए, सुनो, कहाँ जाइ छै धरफड़ायल? धरफड़ायल कनी कनी जाइ छै की दिशा कहियो, मैदान हमहूँ दिस। परिवार के जे छै नहिरा पहुँचा के एलहुँ हँ, बुझलियै? आ मिलले छल अहाँ घंटी काका। घंटी काका काका के नाम तऽ रोज जे है से नाटक होइ है। ए तू आ ओकर ओकरे नाम लऽ के हमरा गुस्सा तू दऽ देला तू। ओकरे देखे देखमास पर जे हम परेशान छलियै, हम लऽ के दऽ के एलियै हन मतलब। ककरा? उएह परिवार के। नैहरा। अपना परिवार, हँ। ई तऽ अच्छा आ बात है, नैहरा देला। तऽ हम तऽ दऽ एलियै, लेकिन रास्ता मिलले छल हमरा घंटी काका, ओकरा जे कहलियै हन से हमरे पर बरसि गेलै। तोरा पर बरस? हमरा बरसि गेलै। जे ओकरा तऽ हम कुछो बाद में बतेबे हो। ओकर बेटा आ घंटी बुढ़वा दुनू बुझा एके पेट के ने, दुनू बुझा सनकल पागल भऽ गेलै। अरे कहा सुने राम मिला जोड़ी, एक कान्हा एक कोढ़ी। समझेबह तऽ नहि समझता। हमरो गाड़ी बात देलक हन, बुझलक? इएह बात हमर कनिया तऽ रोज जाइत आबैत रहे ने, इएह दुआरे ओकरा खराब लगे। कहाँ दिन ओकरो जे है माय जाय ला चाहे नहिरा, ओकर घरोवाली जाय ला चाहे नहि जाय दे, बुझलक? इएह लए भेलै। इएह सोचि के तऽ बुझल कि हमरे जे छै दिमाग खराब भेल जाइ है, बुझलह? तोरा के लए दिमाग खराब होय? बाप रे बाप, पूरा गाम में बयान बाँटि देने अछि। हमरा घर में की होइया से पूरा गाम के लोग जानैया जे 7 दिन पर नहि जाय दै छियै। किया नहि जाय दै छियै? 8 दिन पर जाइया। अहाँके पुतोह के देख कऽ हमर पुतोह बर्बाद भऽ गेल। की भेलै बाबू? देखियौ, कहलियै ने। रुसल रहू, कोहबर घर में छी ना। हमरा नहि अहाँ टोकि सकै छियै, नहि हमरा अच्छा चलू, हटि कऽ रहू। कहली जा देथुन ने, मन भऽ गेलै मायके तऽ कुछो भऽ जेतै, हटि कऽ रहू हमरासँ। एक बेर नहि हमरासँ बात करि सकै छी अहाँ, हमरा नजरके सामनेमे नहि अहाँ आउ। कोनो घर में एहन अच्छा बजर नहीं देखलहुँ हँ नैहर जायके लेल। तऽ जा देथुन ने, कोनो घर अहाँ के की जाइ लगलियै? छथिन। माय बेटी के की प्रेम होइ छै, की स्नेह होइ छै? नहीं रे, हम की माय बेटी के प्रेम बुझै छियै? हमर बेटी के सासुर बसै छै, हमरो तऽ बेटी छै, सासुर बसै छै। कहाँ हे बेटी के देने छ, कहाँ दौड़ दौड़ के अबै छ? हमरा बाबू। बेटी में हमरा में बड फर्क छै। जा देथुन ने, 2 दिन में चलि अयथिन। आब तोहर केना के विचार बदलि गेला? आँय? देखियौ फेर ड्रामा तोहू चालू ओकरे भेलै। पक्ष नहि छह। जा देथिन तऽ की भऽ तऽ की जेतै भेलै? एक दू कथी दिन ला तू लए? सब ड्रामा करै छ? हँ, आ माय के कथी भेलै? माय के टाट लागल खड़ा भेल है? टाट लागल ठाढ़ नहि भेल छौ, माय के टाट के करेंट लागि गेल छौ। घर में बिजली है नहीं है, करेंट लागल है। तोरा सबके तऽ तऽ ड्रामा जाही ने बिना चलले छोड़ा रहै। ने। ओकरा देह में बिजली लागि जाय, ओकरा देह में जे छै से करेंट लागि जाय। की भेलै? कथी ला तू एना करै छी गे? हाँ? फुआ, तू तऽ तू जानै तऽ छी। पूरा गांव शोर कऽ देली, घिना देली। लोक सब हमरा चले न दै है। बूढ़ भेल छी, नाक लागल जाइ। कथी नाक? रे एखन बोरा जकरा खा के औकात रहै छै। बोरा हमरा करिक बा। कहै छल कि तोरा पुतोह के कारण आ तोरा कनिया के कारण हमर कनिया बर्बाद भऽ गेल हन। सुनू ने। हाँ। हम नहि जेबै एखन, मायके जाय दियौ ने। किया जा देते? किया जा देते? नहि जा देबै तऽ मोटिया तेल ढार के घर में आगि लगा देबै आ ओही में हम जरि जेबै आब। वएह तभी ले। शांत रहतै। एम्हर आ। बाबू हिन चाहबे करै छथि घर में ड्रामा होय। आब कते घिनेबै? हँ, दुनूके जा दही, बुझलियै? दुनूके जा दही। हँ, किछु दिन अपने बना कऽ खायब। जब एकरा सबके इएह मोन छै है कि अपन घरके खिदान दोसर करए, की करबै? जा दही, जा दही। छोड़ दे। हँ। जो। जा। जो गे जो। हँ। जो, टाट लगा जा के खड़ा तों नहीं जा, जा। ना, हम नहि जेबै। जो ना। कहै छी कि बाप कहतो तऽ ने। आब तो कहाँ हम नहि जेबै, फेर काल्हि भऽ कऽ जे छै तोहू नाच ओनी करिहऽ। छोड़ा ना, पहले जड़ के हटाबे ना तऽ छिप पर जइया। कह ना, कोई बाप कहते तब हम जेबै। जाउ ने, निकालू ने, जाउ। प्रेम से कहथुन ने, प्यार से। प्रेम से नहि कहलियै तऽ कथी कहलियै? आब कथी करियै? चुम्मा लऽ कऽ कहियै? आँय? देखा केहन बात दिअ, बजै। किराया भाड़ा दिअ। पतित आदमी भऽ गेलै बुढ़वा। ओहि दिना कते नीक सनेस बनेने रहियै, आबि चूड़ा सुखल लऽ कऽ जाइ छी। एते की करबै लऽ कऽ? दऽ दिअ ने तऽ 2000 दिअ ने, 4000 रुपैआ। मायके मोन खराब छै तऽ भऽ सकैया ने अगर कोनो दवाइ उवाइके लगतै। भगवान करा मरि जा, ल। भऽ गेलै। देह जरै जो। छै। ठीक छै, हम जाइ छी। जा। जाइ छी कनिया। ठीक छै माय, गोर लगै छियै। समयसँ खाना आर बना। जल्दी चलि अइहा तऽ तब हमरे बारी छी। हँ कनिया। ठीक। एहि दुआरे हम नहि रहम, बस 2 दिन चलि आयब आ बस अहूँ आब एनाहिते जाय दहक करियै। ने, कथी केना फूसी करै छ? ठीक छै, ठीक ना। सास पुत ये करे ना ना, सास पुत तऽ कथी भऽ गेलै? अहाँ जेबै? ना, हम एखन नहि जेबै। हँ तऽ चलू, घर चलू। हम चलि जेबै तऽ घरमे के करतै? नाटक केने छै नाटक।